कौआ केना क्या क्या कर दो जरो ना करू लगतो ना खूब बहुत करू छै नहीं त कौआ के हां आ लगे ख्यालल के कौआ बाप रे पानि चढ़ब पड़ते पक पक मुंह बाबू नहीं भेले लोकले न भेले कौआ ओत देखै छियै पक पक मुंह बाबू छै बियाह देखियो नहीं देबो जो पानि के जे चढ़ाया पानि बोतल वाला मिनरल वाटर ए एको रति यहाँ विचार नहीं करै छी बात पानि खोलू अन्न खाय ला छोड़ देना छी बोरा के बोरा चौ चौ लागे भात नहीं खिया छै भात के गंधे भाप सुन के भात जखनी पसबै छै ने उल्टी करे के मन होइत रहै छै याद कहै छी बोरा के बोरा चौ चौ आ ई मनक मन मरचाइ ओहि मे जे खड़े खड़ी छै सौंसे चापना जाइ छियै जानवर छियै दवाई लाबै छै झोरा झोरा एक दिसन छै यहाँ के शौक से हमता एक दिसन हमरा खाइत खुआई ना खडर खडर करे छै अहाँ के मीट तरकारी बना दै छी कि नहीं अहाँ के जे मन से खाइ छी कि नहीं त हमरा जे मन से खाइ ओहि में अलग से यहाँ मरचाई के तड़का मारै छियै फोरन दै छियै कड़ा से तब ए एते अहाँ के निकाल दै छी न ओइस पहिले मरचाई दै से पहिले हम नहीं ना बीमार छी हमरा निकाल दै छी बीमार त यहाँ छी हम कोना कोन बीमार भए गेल छी अभी देह भए गेल छै मोटगर भए गेलै दवाई केकरा लाबै छै कहियो काले 2000 3000 के दवाई ओकरा कोन गंध आ एता दर्द करै छै काल्हि एता दर्द करै छै परसू पेट में दर्द करै छै अपना जे नहीं खाइ छै त अपना कहले बार बार टॉयलेट जाइत रहै छै दौड़ दौड़ के तबो छान छिप चलि आबै छै करू के हमरो ए झड़ा फिरैत करा हमरा बुझैत रहै छै से हम बुझैत रहै हम जे करू खाइ छै ओकर सुगंधे से तोरा झड़ा लागि जाइ छै टुनकी भला में दिमाग खराब कए के सब तब बुढ़वा कनो सुआद कहैत रहै छै रौ तोहर बोरिया के जिए बड़ पाथर छौ नहीं कर दवाई छोड़ दे खोल ना नहीं कर दवाई छोड़ दे मरबै वही ना हले तरास लग गेलो घैस ना जो पक पक मुंह बाबै छै छोड़े नहीं छै अपना बाप के नहीं छोड़िया ना लगा फ्रिज में पानी दे भी फिर गरम भए गेला खेबै कनी शौख देखी नहीं हम खाइ छी हमरा नहीं पचै छै उ तू खो तोरा फायदा करतो तू खाइ छै ना तो मुंह के टेस्ट आबै छै रे जनरेटर हेरो याना याना रे याना याना रे कत मत हां जाइत रे चौक कथी होलो से एक पांच मोबाइल देखै छौ केकर छोड़े हैया देखै छी बाप रे बाप लेकिन भौजी माने पड़त लेकिन एते करू अहाँ कना जी से पानि तोरा खसि पड़ल हेतौ जी से पानि तोरा चुपे कना के ओहिना चुप चुप कहली अहाँ ठेर झोरा झोरा दवाई लाबै छियै ए जा बर्तन मजरी कले छूट गेल रे बर्तन मजरी अब के छाल ने छाल काठमांडू से कहैत रे काठमांडू से एकटा छौड़ा छले खाय के त दुश्मन के संहार करै छै काठमांडू से छौड़ा फोन करने रे कहलकै दही त हम कहलियै रुको घर जाइ चब या तब एलियै ओ ब्रदर ब्रदर काठमांडू वाला ब्रदर अब कोन ब्रदर एलियै मोबाइल लिअ भाई भाई और कोन भेला छौ मसियो तिसियो म कहाँ छौ अथी हमर मौसी के बेटा रहे छै एकटा अब कोन गेलै मौसी के बेटा ओकर बेटा के बेटा काठमांडू भाई भाई त बियाह हम गेल रहियो त एकोटा ए लोकना आवेले त तोरा भाइये नै मौसी के बेटा बेटा के मौसी मौसी के बेटा तकर फोन एले त रे की की कहल मौसी के बेटा तकर मौसी तकर बेटा कहै छौ गलती मरचाई खाय के चक्कर में गलती नहीं चाट के कान के जड़ में लगतौ ना त करबे खाय ला बिसरि जेबी नहीं खेबो तब गे पगली तू खेबी कथि ने तोरा चुपचाप रहती हमरा कथि कहलके त हम ओकरा कहते ये my गे पगली गयो ले पगली प्रेम से कहै छौ पगली पगली देखी हंसी देखी छड़ा के रे कहै छै ने बो घोसल न कथि न देख करे हम बोली देखो से तब नहीं कहै छै ने बो घोसला ना चुप भए गेल ओते कथि ले कहू कोडे भाषा में ओतक पूरा आउट क्या के कहू ना कोडे कहै छी ककरा कहै छी ओना फूस फूस के हंसै छी तरे तर तरे तर के हंसै छी तरे तर ले छोड़ हमरा दे दो न करू लग गेलै गला त जा पीली रे भौजी के कोन फूस की तना दे नहीं कहिया चाचा तार वाला बात हमरा त बोले पड़तै कहबे करबै ए गाजा वाली कत कत से की सब खाइ छी काल खुना ना एकटा आठी ला दन दिया अचार में से एकेटा एते क्या का दवाई ले के देख के यहाँ ठीक खाइ छी यहाँ कनि मानसी बा हां यहाँ ठीक खाइ छी यहाँ ठीक एकटा एकटा भजी फूल के एते एते मोट के भए जेबी तब केना हेतौ तू कथि मारे लगै छै बोलो सब सुंदर लगबे के के मारते तब मारे ने से ने कहै छौ गो मारामारी नहीं रह मारामारी नहीं रह से ने कहले भैया मारामारी ना मतलब तो बो हमर छी मारबी तू हमने मारबे त मारतै के से ने झोरा झोरा दवाई लगै छै बूटा मुट टका लगै छै टका लगै छै हम ए के कहतै कहतै के कहतै के के कहतै नहीं तो भौजी बड़ा मार झूठे मुंह मुंह नहीं है 3 पौआ 1 सेर मरचाई खा अखनी मार खियाबै छै न काल केना भैया है एक पौआ 2 दिन जाइ छै की अखनी मारली न हमरा एक पौआ 2 दिन अखनी मारली हां काल खेना 9 10 टा भौजी अचार ओइ में की करना रो बुकनी देने रहू अचार में आ पानि दए के गुड़ि के झूठ बात कहै छै कि बुकनी हमरा के मामा अथी में देल रहै छै अखन नै डॉक्टर झूठ अखन पतिया ना भौजी हमरा बोलो से नै से हरिन के गवाही सुगर के गवाही हरिन के दुनू हरे के जंगल कहै छै त हना कर हमरा की जान नै कही ई तरे त झूठे बजै छी चरबा गए तोरा पर त विश्वासे नै छै हमरा जा के सब खाइ छी अचार हम घर से हमरा सामने में एते तू खा रहल छी मरचाई टा छुचे मरचाई टा डॉक्टर कहलकै कि बीपी लो छौ न त कनी मरचाई कर कर खइए तब खाइ बीपी लो रहै छै त नून खाइ छै कि मरचाई खाइ छै मरचाइयो से हाई होइ छै लाज नै छै कहै छौ ये दाना मोटका चमड़ी छै दिमाग में नै छौ अखनी जब मारे के बचा देते तखनी नै मार के चुप एते जे कहै छौ त तोरा कोई देना जाइ छै हमे खिला देबै तू हर हर खट खट करमे कहै छी आधा सेर मरचाई दुई छाक चलै छै एक पौआ दुई छाक तू त बेसियो कहि दै छै जब एक पौआ मरचाई तोरा दुइए छाक में पार भए छौ व्यक्तिगत त एते झोरा झोरा दवाई लाबै छै उ कते दिन में पारै छौ कमती मिला जुला के 10 साल लग जेतै 10 साल लग जेतै 10 साल में दुख रहबे करते कि बढ़ जेतै आगाड़ी कियाकि भोर के भैंस के दिमाग लगे न रोइए में भैंस के दिमाग नै मारिन भैया तो कथि मारे लगै छै त भैंस गप सप कर न मारे लगै छै नीके बात कहै छै बौआ मारे छै त कलेजा तोर कथि ल कटै भौजी के मारे छै कथि कोनो ककरा मार गाड़ पर भौजी तोरा से ककरा मारबै त से कह हमरा त मारे हमरा त मारले त फेर हमरा मारे के मन कहै छै ककरा मारबै देखै छै ककरा मारबै ककरा मारबै देखै छै भौजी कहै छै मारै छी कथि ल त मारबै न त केना भौजी गाड़ पर सब भूत ई बात सब बुझते रे गाड़ पर भौजी तोरा हमरा गाड़ पड़तै तभी त गाड़ से घिना देलकै हमरा ई मरचाई खा के त गप से कहन को त मारै छी भौजी के 10 बरस भौजी के भए गेलो बसला ली त बूढ़ जोका भेल चलि जाइ छौ न अखनी तक एकटा मुसरियो टा खसले रे खाइत भौजी उ ना बुझलियै मारबो न टुनकी वाला मार के बेबी हम चीर देबो कथि कहलको कथि कहल न कुछो उ उ अथि देखै छी केना कहै छी भौजी कथि हमरा से नै पूछल बोला कहलकै कि कत काम रह देलु पुलवार से जे अपने लाइफ को दे जो हम तोरे के लिए मारल के हम चल आते नै तोरल बियाह के लिए भौजी नै भेल ओए फुलबार नै जाले तोरा रे ओए वो कतका फुलबार रुक न गो बाबू रुक न ओए कतका फुलबार ओए कतका नै जो जा नै जेबै आम लाइव लाइव दुख सिरे सिरे दै छी सार हमर बम सुख भौजी करके चप्पल तोड़ देलके भौजी देख चप्पल दुख सिरे सिरे दै छी रे चप्पल टूट गेल चप्पल तोड़ देली चप्पल एकटा किन के रहै छै आम के तरकारी इहा छै चप्पल तोरा के तोड़ ले गजा पिए ल पैसा रहै छै चप्पल किनै ल नै रहै छै का पैसा दे के दारू पिए ल पैसा रहै छै चप्पल किनै ल नै नहीं भौजी अखनी बजै छै किछु हां हे सस ना टूटले बजै छै अखनी किछु हां एगो दा उड़ गेल चप्पल उड़ गेल ढेर से एकटा चप्पल किन के लाब दे बौआ चप्पल किन के लाब दे हम ही दे पैसा हां तोरा त बाप रे देना छलो बाप एते देना रहो ना 10 लाख टका शुक्र है तुम से 50,000 वाला गाड़ी में से 5 टका चोरा की केली 500 चोरा के राख लिए कहले बौआ के कुछ किन देबै चाहे अपने कुछ खेबै किन भौजी भैया तो ले हम तोरा और तोरा दुनु दियर भौजाई से हेर माना लियो जे जे कहै छौ से लाइव के कहां ओइ न मात्र राष्ट्रीय दल के तू आ चप्पल किन रही आहे से टका ले याम फुलबाड़ में से दही लाइव के मरचाई किन के तोरे जा कर के तरकारी खेते यार लगे छौ तोरो के जे माने जो से भैया गो खुश रहो खुश रहो भैया गो खुशे छी भैया बुझै छी हमरा अंदाज लगैया तोरा 103 लिखै छौ कपार जो लाइव के त तोरा में त धिया पुता हेतौ ने तोर त खाइत खाइत ई करू खाइत खाइत चर्बी तोर बढ़ि गेलौ हां त काम काम धिया पुता गुम त हमरा करल नै पड़तै ना जाओ जाओ लगा केन केन अलछनी छै गै ठीके कहली भौजी जे गाछ फल नै दै छै ओइ फल के रोपि के कोनो फायदा भेटै छै भौजी ठीके ना ठीक सब दिना अहिना बाँझ बेलहा बनि करैया जो जो जे मन छै से करे खो घर नै खो बा ले भौजी जाइ छी हम त मारो टुनकी वाला तुला लगा हम लगे ले लड़ाया एकरा छुपा के कोनो बात कहै छौ त से हमरा कोना रे करनाइ जरूरी रहै छौ कल पर कहते त हम नै कहते हम की जाने गेले जाना ना बात हम कहै छै जाइ छी अपना होश में छेबे ने केली गज प्याज मोबाइल रह गेल रहा के त हम एलियै तब एलियै हमार मंगनी में हमरो खिया देली भौजी चप्पल पैसा कनि दा भैया सोरा के जरा देबो काम कर दिया आमला देखता त देबो न त नै देबो राख लो। नमस्कार हम राम खेलन। नमस्कार हम फुलचोभी। नमस्कार हम दशरथ। ई वीडियो ये हम सब बनेलु है एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलु है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी।